मैथिली में एकटा कहबी छै, घर फूटे गवार लूटे। ई कहबी मधेश केंद्रित दल पर एकदम फिट बैसै छै। मधेश केंद्रित दल सब छिटफुट अलग अलग भेला के बाद में धीरे धीरे शक्ति क्षीण होइत गेलै। अखन कमजोर स्थिति में छै। जतेक भी मधेश केंद्रित दल कही या मधेशवादी दल सब छै, कमजोर उपस्थिति छै संसद में सेहो, आ बाहरो देखबी तऽ कमजोर अवस्था में छै। मुदा जखन देश के दूटा बड़का राजनीतिक दल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले मिलकर सरकार बनौलकै, ओहि के बाद में संग संगे ओहे दुनू दल संविधान संशोधन के आवश्यकता रहल कहैत संविधान संशोधन के तैयारी सेहो आगू बढ़ेलकै, जाहि के बाद में मधेश केंद्रित दल सबके आंखि खुजली फेर से, जे हमरा सबके आंदोलन के बाद में प्राप्त उपलब्धि सब गुमा के खतरा तऽ नहीं छै। ई खतरा देख कऽ फेर से पिछला किछु घटनाक्रम के जे देखबै तऽ मधेश केंद्रित दल के नेता सब नजदीक आबि रहल देखऽ में लागि रहल छै। जेनाकि पहिल संविधान सभा चुनाव में मधेश आंदोलन से जन्मल तत्कालीन मधेसी जन अधिकार फोरम पार्टी के बढ़िया उपस्थिति रहे संसद में, मुदा दल भीतर अपने आंतरिक कलह के कारण छीट फूट अलग अलग भेला के बाद में ओहो दल के शक्ति क्षीण होइत गेलै। बाद में फेर से मधेश केंद्रित दल सबके बुद्धि खुजलै आ तत्कालीन 6टा पार्टी मिल कऽ जे राजपा बनल रहे, ओकरा संगे मिल कऽ तत्कालीन समाजवादी पार्टी मिल कऽ एकटा जसपा नेपाल नाम के मधेश केंद्रित बड़का शक्ति के निर्माण भेलै। मुदा ओहो पार्टी में आंतरिक कलह बंद नहीं भेला के बाद में जसपा से महंत ठाकुर के जे हटौलाक बाद में ओ अलग पार्टी निर्माण कऽ लेलखिन। आब महंतो ठाकुर जे लोसपा निर्माण केलखिन, ओहू में से कतेक नेता अलग भऽ कऽ पार्टी सब निर्माण कऽ चुकल छथिन। आ कनिके महीना पाछा जेबै तऽ जसपा नेपाल सब में से सेहो अशोक राय अलग भऽ कऽ जसपा नाम के पार्टी गठन कऽ चुकल छथिन। एहन स्थिति में देखबै तऽ ई बड़का बड़का राजनीतिक दल सब अखने से 2084 में जे होबय वाला आम निर्वाचन छै तै के तैयारी में लागल समय में मधेश केंद्रित दल अपन शक्ति खोजि रहल छै, शक्ति संचय में लागल छै। मुदा दूटा बड़का राजनीतिक दल जखन संविधान संशोधन के तैयारी कऽ रहल अवस्था में हुनका सबके आँखि खुजलनि हँ जे फेर से एक ठाम आबऽ के छै। एकटा कार्यक्रम में फेर से मधेश केंद्रित दल के नेता सब संगे मंच साझा केलखिन हँ, जे एक दोसर के कहियो देखऽ नहीं चाहै छलखिन हँ। इम्हर जसपा नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव जे एकता के प्रयास के लेल सक्रियता देखा रहल छथिन, ओ अपने पार्टी के उपाध्यक्ष राज किशोर यादव के नेतृत्व में एकटा अंतर पार्टी समन्वय समिति के निर्माण केने छथिन, जेकर काज रहतै विचार मिलऽ आ मधेश केंद्रित दल संगे तत्काल यदि एकता नहीं होइ छै तऽ सहकार्य के वातावरण निर्माण कयल जाय। आब ई सहकार्य के वातावरण निर्माण संगे एकता के प्रक्रिया के सेहो भितरे भितरे आगू बढ़ाओल जाय, से हुनकर मनस्थिति भऽ सकैया। किया तऽ पिछला समय में उपेंद्र यादव मधेश के एकटा बड़का शक्ति के रूप में छलखिन, मुदा ई जे जनमत पार्टी एला के बाद में हुनकर ई सपना पर बड़का धक्का लगलै सी के राउत के एंट्री के बाद में। आब सी के राउत के काउंटर देथिन कि सी के ओ राउत के समाहित कऽ कऽ आगू बढ़थिन, ई तऽ आबऽ वाला दिन में देखऽ में लागत। मुदा फेर से उपेंद्र यादव सहित के मधेश केंद्रित दल के बुद्धि तऽ नहीं खुजल छै जे एकठाम आबऽ के छै, मुदा एकठाम एला के बादो में ओ सब पहिलके स्थिति जकाँ अंतर्कलह नहि करथिन से कहि नहि सकै छी। आ ई हुनका सबके लेल यदि एकता होइ छै बाद में जाकऽ तऽ ई हुनका सबके लेल चुनौती रहतै।